आई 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 गरीब आदमी छी। अरे पाकल पाकल मिठगर मिठगर लकाए आम राजा आम लियाना, 250 के 3 किलो सस्ते दाम दियाना। मोबाइल पर हमरा चले रहल होय हा, नहीं निक लगैत रहे। यरबा फतरबा से बतियाइए। गाय दैया के, दैया के ससुर भ के ये हन बात। आपका सैलरी कितना है? महीने का वही 20, 25 और 30 हज़ार रुपये हो जाता है। है ना? हाँ। अगर कोई 50 या 1 लाख रुपए आपको दे दे तो आप क्या कीजिएगा? क्या करेंगे? हम तो मर्डर करने के लिए तैयार हो जाएंगे। हाँ, जते आरोप लगावे के हमरा ऊपर लगा लिया, लेकिन अहाँ के मारे में सबसे बड़का अहाँ के कन्या के हाथ है। हमर कन्या के हाथ है? बाबू, बाबू, हम ने सोचलहुं कि हमरा साथे एते बड़का चलबाजी करते। हम ने सोचने छलहुं कि हमरा साथे एते बड़का गद्दारी करते हमर कन्या। अरे पाकल पाकल मिठगर मिठगर लकाए आम राजा आम लियाना। अरे पाकल पाकल मिठगर मिठगर लकाए आम राजा आम लियाना, हो राजा आम लियाना, 250 के 3 किलो सस्ते दाम दियाना, 250 के 3 किलो सस्ते दाम दियाना। ये एक सौ में 3 किलो आम दै छियै, लै जाय जाओ ये। दोसर मौगी सबके देखै छियै, ओकर घर वाला सब कते मानैत रहै है। जे जे मौगी सब कहल शौक सिंगार के सामान, गहना गुड़िया रे, से आनि के देल। अपना अपना कन्या के लोग कते मानै है, लेकिन एगो हमर घर वाला है जे कि कहै नहि, खाली नाम के है। कोनो शौक सोगर जकरा पर पूरा नहि हमर होया, कोनो नहि। की कहिए, ओनाहिते लीची जे बेचै छलै आ कहलियै से यौ, एगो हमरा हौसली गढ़ा दिअ न, से पेरहला बड्ड हमरा मन लागल हा, आ हौसली रहतै तऽ कोनो बीर पिपीत में काजो अयतै न। आँय, से हमरा नहि गढ़ा देलक। कहलक, गै, आमके व्यापारी जब करबै न तब तोरा हौसली गढ़ा देबो। कह, अब आमके व्यापारी करै है, कहै छी हौसली गढ़ा दिअ तऽ कहे घटे लागि गेल। मन तऽ करैत रहै कहियो कहियो कि छोड़ि छाड़ि कऽ चलि जाउ, लेकिन कहाँ जाउ, कहाँ जाउ हम? पीत लहरि जाइ है हमरा। की करू? आँय, देखै छियै, जहाँ रहै सएह जनैत रहै, तेनाहिते रहै छियै। की करै छी हम? कनिया, बौआ नहि एलै? बाबूजी नहि आयल छै। की काज? दवाइ सधि गेलै, से दवाइ मंगा दिते। दवाइ सधि गेलै? हँ। हिनका खाली दवाइ सधैत रहै छनि। एगो बात कहू तऽ, ई हमरा हिनकर बात नहि समझ में आबै छै। हमर श्याम भरि जिंदगी कमा कमा के हिनके देखतै? आँय, हम ओकर बहू छी, हमर कोनो मतलब नहि छै घर में? तऽ अहाँके कहब, हमर बेटा छै तऽ नहि देखतै? अरे देखतै तऽ लोक बीमार रहल हँ? आँय? तऽ की करे? ऐसे नीक मारि दिया। खाली 10 दिन पर, 15 दिन पर हिनकर दवाई खत्म होइ छै। हजार 2000 के दवाई आबै छै। अब हजार 2000 हमरा दऽ दो, शौक सिंगार तऽ लेबै हम, साड़ी तऽ लेबै हम। तऽ हमरा शौक छै से दवाइ हम कहिए? हमरा ई सब कहानी नहि सुनाबो तू। तैसे नीक मारि दिया फांसी लगा के, तऽ बढ़िकर बुझाइ छी तऽ। हिनकर बेटा जे अयतै ने तऽ अपना बेटा के कहथिन, हमरा नहि कहू। जाउ छलै सब, माथा नहि खराब करू, खाना बनबै छी हम। आ, की हमरा सेवा करब? तेल डाँट दै छी से नहि के। सेवा करे लोक के मुँहो रहैए ओनाहिते नहि। की हम अहाँके खराब करै छी? हमरा नहि कुछो कहू। हिनकर बेटा कमाइ छै, अपने बेटे के कहथुन गो। हम कहाँ से दवाई ला के देबै? देबै कतऽ से दवाई ला के हम? तऽ हमर बेटा देने हैत ने अहाँके, कनिया? एको रुपया नहि देने है हमरा। जाथुन गई, बेसी बजै हते। देने हो तऽ हमर बेटा कमा कऽ। किछो नहि बनलै काल्हि? नहि बनल है, एखन चढ़ले है खाना। बाप रे बाप, एहन हम देखलू हन, पुतहुआ सबके दवाइयो लाइयो पर ला बिगड़ै छै। ये बम्मापुर वाली भौजी। की यौ चुनालाल बौआ? कहाँ चलना बैग तेग टांग के? यो बौआ, हम जाइ छलियै बाजार आम लाबै लए। आइयो कहियो कुछ बेचै छै, कहियो किछु बेचै छै, आइ आम बेच रहल छियै। ये सीजन के हिसाब से सब किछु बेचे पड़े है। लीची के सीजन छलै तऽ लीची बेचलियै, आइसक्रीम के सीजन आबै तऽ आइसक्रीम बेचै छियै। अखन आम के सीजन है तऽ सोचलहुँ आमे के बिजनेस करी आ बढ़िया जकाँ एकरे डेवलप करी। कनिया कतऽ यऽ यौ? कनिया तऽ घरे पर हेतै ने। आँय, कोनो ओकरा हम ठेकामे लऽ कऽ चलै छियै। हम तऽ बाजारे जाइ छलियै आमे खरीदे ला, लेकिन अहाँ रास्ता में मिल गेलहुँ, ताहि दुआरे सोचली आब अहीं से आम लऽ लै छियै। आ लिअ केना ने। दै छियै आम धर, यौ? धर, 100 के 3 किलो दै छियै आम। 100 के 3 किलो दै छियै? हाँ। आइयो बाजार में तऽ 100 के 2 किलो आम दै है। अरे बाजार में नहि दै है, लेकिन देखे नहि छियै सब आम पाकि गेलै। ई सब भेलै कच्चा सौदा, एकरा सबके जल्दी नहि हम बेच के हटेबै तऽ सब गलि जेतै, सब सड़ि जेतै। से तऽ सहिए तब तऽ कहै घाटा लागि जायत हमरा बिजनेस में। हाँ, ताहि के ओनाहु चलते। आम सब देखै छियै गलल जा रहल है। कते सबटा। लेबै भौजी? कहू दऽ ने। दियौ ने 3 किलो 100 के। 100 के लेबै? हाँ। अच्छा दऽ दियौ। आ भैया कहाँ है ये? यो बौआ, भैया तऽ घरे पर न रहै है। ओ भैया घरे पर? हाँ। बुझिए। हमरे कहलकै जो आइ तूहे बाजार हाट कऽ लिए, तें नहि लिए। अच्छा, लिअ। लिअ बौआ, पाइ दिअ। 100 रुपैआ है। चलै छी बौआ। हाँ भौजी चल, हमहूँ आब जाइ जा छियै, रहल एते छी, आम बचि गेलै, जाइ छियै दोसरा टोला पर कनि बेच नहि आबै छी। मोबाइल के डाटा आ घर के आटा दुनू के दुनू कते महग भऽ गेलै से नहि कही। कह तऽ पहिले जे 239 के रिचार्ज करबै छलियै तऽ 28 दिन चलै छलै, लेकिन आब 24 दिन में खत्म भऽ जाइ है। एहन कहूँ भेल गा नहि जे रहै रिचार्ज मोबाइल में तऽ दिन नहि कटैत रहै। पहाड़। हाँ, मोबाइल में रिचार्ज कराओ, हमरा दवाई बिनु नहीं जाए, खबर छूट गेली है। बाबूजी, ई डाटा सचैया डाटा। के तो जाई बुढ़वा कहीं के हरदम दुहरे पर बैठल रहै है। आ के भेलन हिनका? की भेलै? दवाई बिनु हम मरि रहल छी, अहाँ के बिनु भाई के पाइ है? खाली दवाई दवाई जे कहैत रहै छथिन, दवाई तऽ हिनकर जिंदगी भर होइते रहतै, लेकिन हमर मोबाइल में का जे डाटा खत्म भऽ जाइया तऽ हम मुर्गी जकाँ छटपटाए लगैत रहै छी। हाँ, हाँ, मरि जेबै ने आ तब अहाँ श्राद्ध करब। अच्छा, ओहो कहाँ जाइ छथिन, हमरे माथा खाइत रहै छथिन हरदम। तऽ मरि जेबै तैसे हम किया मारू, हम किया मारू? तऽ दवाई नहि करेबै तऽ मरनाइए ने भेलै। 2 दिन के बाद हुनकर दवाई होतै। हाँ, हाँ, लेकिन डाटा नहि भरे तऽ 2 दिनक बाद मोबाइल रिचार्ज नहि होइ छै 2 दिनक बाद। नहि, अगर 2 दिन के बाद हमर मोबाइल के रिचार्ज होइतै तऽ हमही मरि जैतियै। मोबाइल बिना हमरा एक पल नहि रहल होइ है, नहि नीक लगैत रहै। यरबा भतरबा से बतियाइले। है गई दैया के दैया के ससुर भऽ के एहन बात? आँय, लाज शरम कनिको नहि होइ छै? हमरा कथी के लाज हैत ये? अहें के लाज नहि होयत तऽ हमरा लाज हैत? दूर जा, दूर जा, मौटक ना बुढ़वा कहीं के नहीं तन। कोन मौटक बाबा ना के बुढ़वा पुतौआ? कहीं। कोन बाबा के लाज भाग नहि या पुतौआ के? हम नहीं करबै। केना कथी के करबै? बाजू आ नहि बाजू जब से? ससुर के कोनो बात के लिहाज नहीं बजे के तऽ कथी हम कथी लाज करियै? आँय? लाज जे बिजनेस छै से मोबाइल में भरेतै। हाँ भरेबै, जे करे के छै करू। यरबा भतरबा से जाउ ने, छहर मार करबै। बारन से छहर झटबै मार ससुर के, करब। हम एहन बस जाउ ने। बारन से झटबै एहन ससुर के। बेसी के मोन तऽ भए गेल। अहाँ पुतौआ के खिलातू अथी से। हमरा मन करे है कि टंगरी पकड़ के बेंग जकाँ झाँटि दू हम। टंगरी अहाँ पकड़ के छोड़ि देब, हमर बेटा छोड़ि देब। अच्छा, अगर हमर घर वाला के कोनो बात कहलकै ना, कोनो चुगली जरलकै तऽ मुड़ी पकड़ के मचोड़ के देबै। सब बात कहब, सब बात शिकायत अहाँके देख छोड़ब लेबै नहि। घरे। हम जाउ ने छियै, तऽ। हम ही छियै चौरा पट्टी वाली, मुंह में के घा कऽ देबै, हम देबै बना के खाइ हमहूँ लए। छियै झूना लाल, सब बुझि लिअ अहाँ। बाप रे बाप, एहन नहि देखलहुँ हन। चाहे हमरो बेटा के मुट्ठी में लऽ लू, से तऽ हम कखनो चलऽ देबै। आम लिया ये। सारू भाई अहाँ? सारू आयो। अरे बा, ई की आम बेचै छियै यौ सारू भाई? हाँ, हाँ, आम बेचै। नमस्कार। नमस्कार, नमस्कार, नमस्कार। आइयो। हाँ, कहियौ। पहिले तऽ यहाँ दोसर चीज बेचै छलियै। अरे सीजन के हिसाब से सब किछु बेचै पड़ै है, बुझलहुँ सारू? ओ। आब देखियौ आइसक्रीम के सीजन रहै तऽ आइसक्रीम बेचै छी। हाँ, हाँ। लीची के सीजन छलै तऽ लीची बेचलियै। हाँ। अखन आम के सीजन है, अखन बढ़िया नहीं, फायदा बढ़िया हेतै। है, बिजनेस हाँ। करै छी, लागल रहू, धंधा पानी में कोनो कमी नहीं करू, जे अरे बिजनेस हुए से बिजनेस शुरू करू। बैठल रहबै तऽ कोइ 2 गो रुपैआ हमरा दऽ देत? नहि नहीं, देत। से कहाँ से देत? चाहै छी इएह सब बिजनेस कऽ कऽ अपन 2 गो रुपैआ कमाउ आ पर परिवार के चलाउ। ओ, साथ। नहीं, ठीक है। आ से सब ठीक है। कम्हर चललहुँ? अरे केम्हर जेबै कहाँ, अहें के घर जाइ छी। हमरा घर? हाँ। बुझियौ केना केना हमरा होता याद गेलै अरे यौ। अहें के जेठ साउस कहलकै कि छोटकी जाके दाई के जाके आ भेंट कऽ लियौ, आ सुनलियै कि अहाँके बाबूजी के तबियत खराब है कन। हाँ, से तऽ बाबू हमर झुरझुराइते रहै हर हमेशा, की कहै छी, ओकरे लाइक के हम तऽ परेशान रहै छी बेसी। ताहि दुआरे कहलियै की हेतै नहि हेतै, बूढ़ पुरान है कन, हाँ। तऽ जाइ छी कन भेंट मुलाकात कऽ लै चलू छी। ने तऽ घरे पर जाउ। अखन अहाँके साइरो सब घरे पर हैत, हमर बाबूओ घरे पर। अहाँ नहि जेबै घर जे? हम कनी देखै छियै, हे, आबै छियै अगिला टोला पर से आम बेच के आबै। अच्छा ठीक है सारू भाई। आ, पाकल है ना? हाँ, हाँ, हाँ। बेसी देर रहि जेतै तऽ बुझै छै गलि जेतै। ठीक है, तऽ हम बढ़ै छी आब। हाँ, बढ़ू बढ़ू, घर पर बैस चाय पानी करू, हम आबै छी। ये आम लेबै ये। लोग कहै छै ठीके में सामान देख के लेबे के चाही। केहन सड़ल आम हमरा चुनालाल दऽ थमा देलक। ये चौरा पट्टी वाली बमा वाली दीदी ये। हाँ ये हम तऽ अहीं हियाँ जाइ छली। हमरा ओतऽ से किया? आइए अहाँ के घर वाला कते चतुर निकलल। कथी? आइए सड़ल आम सबटा हमरा थमा देलक हँ। आँय, एको गो आम नहि खाय लायक है। ओ आम वाला बात छै। हाँ। तऽ देखियौ दीदी, जकरा से लेलियै ओकरे ने कहबै, हमरा की कहबै? गै माय गै, लेकिन एगो बात छै, कते सुन्दर लगै छथिन आइ काल्हि। कैला एते दिन सुन्दर नहि छलियै हम? नहि, आइ साड़ी कते नीक लगै छै, बड़ नीक है। बॉर्डर वाला नेट गै माय गै, गै पेटीकोट चमकौआ छै साया। आइए अहाँ कोनो चीज देखै छियै तऽ अहाँके सेहनता किया लागि जाइ है कोनो चीज के? ये कियाकि हमर घर वाला हमरा शौक में आगि उठा के रख देने है, ताहि दुआरे कोनो चीज ला हमरा शौक लागल रह जा है कि हमहूँ पहिरती ओढ़ती रे। लेकिन ई सब हिनका के दै छन? दोसर के देतै, हमर घर वाला हमरा दै छथुन। एक मरते जे कहै छियै कि यौ हमरा ई चीज पहिरे के मोन करे है, ई चीज खाय के मोन करे है, चट ला के दऽ दै है। आ ई साड़ी की देखलियै, 3 गो 4 गो साड़ी आरो जे खरीद के रखले छियै। हाँ। आ उ साड़ी जे अहाँ देखबै तऽ बेहोशे भऽ जेबै। गै माय गै, अते अते कीन दै छ? हाँ, एक मरते जे कोनो चीज हम कहि दै छियै कि यौ हमरा ई चीज बड्ड नीक लागै है, तऽ तुरंत हमरा कीन के दऽ दै छथिन। आ इहो नहि कहै छथिन कि नहि कीनबै। गै माय गै, गै चूड़ियो कते नीक छै, सब कुछ बड़ सुन्दर सुन्दर पहिरै छथिन। ई हिनका सबके मंगलसूत्र भाग। ई मंगलसूत्र 16,000 के छै। सोना के? हाँ। नहीं हमरा आ ई चूड़ी, ई चूड़ी पूरा 1200 के सेट लेले छियै। हाँ। हाँ। अच्छा गे दाय, गे दाय, कते नीक लगे हिनका पर सब कुछ। हाँ, आँय। हमर घर वाला बड़ सुन्दर छथुन, जे चीज हम कहै छियै चटाक दना कीन के हमरा दऽ दै छथिन। आब अहाँ सबके नसीब केहन यऽ पता नहि। जरले कहलहुँ कि जे ई हम लऽ घरमे जाउ, बियाह आम, भऽ गेल। आम लऽ जाउ। नहि बात दिअ। में अहाँ फंसा लेलहुँ हमरा। जे जकरा से आनले ओकरे देबै, हमरा नहि दिअ, कियाकि मनसा कहतै बेचै छी हमरा लै छी की तू, किया तू से कहतै तब। ताहि दुआरे ई आम वाला बिजनेस ओकरे लऽ करू, हमरा से नहि करू। ठीक छै? आइए आँय? चूना लाल लेकिन हमरा ठकि लेलक। ये साली जी। गै माय गै माय, जीजाजी। हाँ ये साली जी। गोर लागै नीके छियै। रहू, नीके रहू, नीके रहू। गै देख केना अचानक एनी? ए अहाँ के ब्लॉक में हमरा पोस्टिंग भेलै ना। हमरा आर के ब्लॉक में? हाँ। अहाँ के जीजाजी नौकरी अतै? हाँ। गै मे, गै मे, तब तो हम कही कि अचानक अहाँ केना आबि गेलियै यौ? हाँ। आँय, आ बढ़िआँ दीदियो भेलै। दीदियो अहाँ के कहने छलै कि जाइ छियै तऽ भेंट कऽ लेबै दाइ से। दीदी नीक छै ने? चौरा पट्टी वाली। आँय? अहाँ गप में किया लागि गेली? ई लिअ ना आम लऽ के जाउ ना, हम घर जाइ छी, हमरा पाइ दऽ दिअ ना। कहलियै ना हे आम वाला बात छै तऽ हुनके से करब, हमरा रहि जाय। जीजाजी एने की कहतै, कथी के कथी के बुझियौ हमरा तऽ घर जा। ई कोनो बात भेलै ये? आँय, घर वाला तऽ अही के जे है। आँय, कोइ बात हमर नहि। अहाँ के घर वाला। अरे घर बढ़िया के दिन सब ठीक छै ना? सब कोइ ठीक छै कन। आब नजदीक के पोस्टिंग भेलै हमरा के ब्लॉक में, तऽ हमरा घर तऽ आबिते जाइते रहबै। आबिते जाइते रहब। बुझो तऽ खरे खरे मुँह तऽ कहै छै, अरे चलू ना घर। चलू ना, चलू ना। लगा दियौ ते गाड़ी, कतऽ लगा दियौ? हाँ। तऽ माय गै, कते खुशी वाला बात है, हमर जीजा के हमरा के ब्लॉक में नौकरी लागि गेलै। कहऽ तऽ आँय? आओ। चलू तऽ चाय नाश्ता करब, खाना पीना हाँ, हाँ, खायब, आराम से आब रह। एक चुरू पैरो दै पर आफत केने ये, सब चलि गेल जहाँ तहाँ पर। जीजाजी आओ, आओ जीजा। ओय गई बुढ़बा तऽ हरदम एते रहे गोगरने के गई। बाबूजी उठब तऽ उठब, उठब ना। के छै मनसा? अरे की देखै छथिन, जाथुन ना। देखो तऽ जाथुन ना, ई बेसी बुझऽ लगै है के तने कहे। आ न अथे बैठू, आ अंदर आ। अरे तो कोई किछु अथी नहि होइ छै उतरल तऽ लो। जा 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 जा, एनी महाराष्ट्र छै, जा जा। जीजाजी हमर हाँ। ससुर हरदम बेमारे रहै है के की कहै छियै, वएह से परेशान रहै छी हम। जखन की हम जे हम कतौ बैसू ना, आउ ना। नहि नहि नहि, गर्मी के मौसम में आउ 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 बैसू अहाँ। अपना प्रेम से मानि रहल छी। देखो तो के दैया के दैया के बेग टंगने दै होते गर्मी में गे। गे माय गे बा, एना केना जीजाजी यौ? आँय, तब साली हमरा जी। घर एली तऽ अहाँके अपने घर न भेल। आ से तऽ अहाँ अपने बेग घर टंगने भेबे केलै। अपने घर पूजू, आब तऽ अहाँके तऽ आठ जना लगले रहतै। आँय? हाँ, जब भी हम आयब ना ड्यूटी पर तब भी अहाँ से हम भेंट कऽ लेब। अच्छा। हाँ। अरे और नीक वाला बात छै, तब तऽ हमरो मंदिर लागल रहत। आँय? ओना तऽ हरदम परेशाने रहै छी हरदम मन नहि करत रहै जियऽ के कखनो हमरा हँ परेशान रहै छी हँ से यौ। किया ये साली जी की बात की कहै छी जीजाजी अरे अपन जिंदगीसँ तऽ हम तंग तबाह छी आँय केहन घरमे शादी बियाह हमर भऽ गेल से नीक आँय घरवला एक तऽ नाइन टाके मिल गेल जतऽ लोक देखै है ततऽ हमरा मजाक बनबैत रहैए हँसैत रहैए दूसैत रहैए कि मौगीके अपने देखै पाँच हाथके आ घरवला नाइन टाके ओ तऽ बात छोड़ू और ऊपर से कोनो शौक सिंगार ने पूरा होय है कोनो शौक सिंगार ने ने एगो चूड़ी ने लठी ने साड़ी ने बिंदी कुछ ने लाके दै है एकटा गहना ला हम एक डेढ़ साल से कहै छी कि हमरा हौसले बना दिअ तऽ हे 2 महीना में बना देबो 4 महीना में बना देबो ओहि के बिजनेस करबो तब बना देबो अखने कहले तऽ कहे आम में घाटे हमरा लागि गेल आँय? बुझियौ खैर छोड़ू हमर जिंदगी में तो रोना धोना लगले रहे है अपन बताओ हाँ। अपनो ठीक है चल ना पंखा में घर में बैठना आओ ना भऽ गेलै रहै दिनो अच्छा एहन बात है ने तऽ सारू भाई एते ने तऽ ई सब बात कहबै सारू भाई के की अहाँके कहला से कोनो ओकरा फर्क पड़े वाला है से किया ने फर्क एक नंबर का हर मोट है ऊ हाँ अच्छा यौ चल चल थाकल छी कनि आराम कर आराम कर लिअ पंखा में नीक लगत आ फेर खाना पीना निकालि देबै तऽ खा लै छी अहाँ खा लै छी आम जी के इच्छा से सब आम बिका गेलै आब एक डेढ़ किलो बचलै हन ई तऽ घरोमे खा लेबै नीक रहतै बाबू आबि गेल बौआ बेच के हँ आम बेच के तऽ चलि एगो बात कहियौ की कहै छह तोहर कनिया हाँ। एगो मर्दाबा के बजेलकौ हँ घर में बतिया रहल छौ भाई हमर कनिया मर्दाबा के बजेलकै हँ हो कोन मर्दाबा छलै तू कोन चिन्हलकै? मर्दाबा हे देखी इएह मोटरसाइकिल छै इएह मोटरसाइकिल से आयल छै ई मोटरसाइकिल से हँ ई मोटरसाइकिल तऽ हमर सारू के छै आ हमरा सारू के तऽ हमर बाबू चिन्हैये लेकिन ई मर्दाबा के है घर में हैं? चला तऽ बाबू देखै छी चला तऽ जी दीदी के नाही यो आय सब बढ़िया है ओहि दिन जब हम फोन रहे के ने तो दीदी कहियो कि हम झुनझुना वाला पायल लेबै चांदी के कहबै बना देला बना देलिए कि नहीं मत पूछू एक डेढ़ लाख के बुझियो गहने लेलक हन एक डेढ़ लाख के हाँ आ साड़ी से तऽ बुझियो पेटी भरल है आ तैयो जहिया कोनो फेरी वाला चलि आयल कपड़ा वाला हाँ उ लेते रहे दू चारि गो रोजाना के दैया के दैया बुझ कते निक दीदी के किस्मत है कते सुंदर घर वाला मिलल है जे जे कहे से से आनि कऽ दै है जे जे गौर गहना हो साड़ी हो शौक सिंगार हो आ हमर हमर तऽ किस्मते जरल है देखी रे बौआ इएह मर्दाबा तऽ कहै छलियौ तोरा साहेब केहन बनल जीजाजी बड़ा टेस्टी बनल है अरे बहिन, ई तऽ हमर सारू छै आँय आ बाबू कहै कन देखी के दुनू मर्दाबा छौ बुझा हमरा बुझाइए फेर नहि बुढ़बा ई चश्मा लगेने हेतै तेँ ई एकरा अन्हर जाली पकड़ि है बोली चश्मा लगा चश्मा लगा चश्मा लगाबऽ न लगबै छियै ने ये देखाइयो नहि दै छै आब देख के मर्दाबा छै ओ हाँ, कहली खाना पीना खाए के जा बिना खाना खाए जाए नहीं देब हाँ एकदम चाय पी के नहीं एकदम। होते हाँ, खाइए। देखलहक हँ तोरे सारू छोड़ो बौआ तऽ हमर सारू नहि तऽ की है दोसर मर्दाबा छै आँय नहि देखाइ छलै तखन बिना चश्मा के तोरा तऽ दिनो के तारा देखाइत रहैया आ बात करै छ हटा जा तू बथानिए पर रहिया जा बथानी पर हाँ आबै छी हम तोरा से भेंट कर ठीक छै ठीक आ सारू हाँ हाँ सारू भाई आबि गेलियै हाँ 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 बिक गेल सबटा आम सबटा आम की बिकतै हैया तऽ कनी मनी रहिए ओ चलू कनी मनी एनाहिते बचैत रहै है हटाउ आम सब चाय सब देलियै सारू भऽ गेलै सबटा चायो पी लेलहुँ नाश्तो कऽ लेलहुँ नाश्ता केलहुँ हाँ, हाँ, हाँ। तऽ एगो ठंडा आनि दिअ दोकान नहि नहि से। ओ सबके जोड़ी नहि सारू भाई आ, बैस, कहलहुँ बैस, की बैस। हाँ, एनी आउ की ने अहाँ से एकटा गप करे के है हमरा से हाँ की गप कहू अरे ने आउ ने आउ ने एकटा पर्सनल बात करे के यहाँ से बैसू कुर्सी आनि दियै नहि नहि ठीके है ओ ठीके छै कहलहुँ सारू भाई हाँ एते रुपया कमाइ छियै कमा के की करै छियै रुपया पैसा कमा के की करै छियै रुपैआ पैसा हाँ यौ सब तऽ घरेमे नहि दै छियै आँय कि हम ओ बेला रुपैआ खर्चा कहियो केलहुँ हन से हम कतहु उड़ा दियै आइयो घरमे दितियै तऽ ओनाहिते अहाँके कनिया दुखित रहित आँय? जभियो अहाँके घर पर एली हन जते दिन एली अहाँके घर पर अहाँके कनिया हट घड़ी कनिते रहैया हट घड़ी कनिते दुख नामे कहैत रहैया कि आ ई चीज ला हमरा शौख लागल रहै काल्हि उ चीज ला शौख लागल काल्हि उ चीज ला शौख लागल बुझियौ यौ सारू भाई एकटा देखियौ हमर कनियाके कि हर शौख हम पूरा करै छियै आ हर शौख ओ हमरा पूरा करै कोनो चीजके कमी नहि रखै छियै देखियौ सारू अहाँ वाला बाबत जे हम तकबै से हेतै कि नहि हेतै आँय अहाँके नौकरी मिलल यऽ आँय अहाँके अंचकन कोन कतऽ अखन ड्यूटी मिलल यऽ अपने अहेंके ब्लॉक में ब्लॉक में आबे ड्यूटी करि रहल छी हाँ। आँय तऽ अहाँ वाला बाबत हम तकबै से नहि हेतै हम छी गरीब आदमी हम आमके व्यापारी करै छी, आमके बिजनेस केने छी। ओ 2 रुपैआ कमा के आबै छी तऽ अपना परिवारके दै छी। यो जतबे रहतै ततबे ने हम करबै। से बात नहि कहै छी सारू भाई, क्षमते दिन समय मोताबिक। खराब है, ताहि दुआरे अहाँके समझा रहल छी। औरत के खुश कऽ के रखियौ, जे चीज ओ मांगि रहल है हर चीज ओकरा, हर शौक ओकरा पूरा करियौ। नहि तऽ देखै छियै न्यूज में, अखबार में की की खबर सब छपैत रहै है, आँय, से तऽ अहाँके पता हे हैत ने। तऽ ओ कह दिए माता बीज नहि कोनो काम करबै। आँय, जतबे हमरा क्षमता यऽ ओतबे ने काज करब। कहै नहि छै चादर से बेसी टांग पसारबै तऽ चादर फाटि जाइ है। आँय, देखू- ताहि दुआरे जतबे औकात रहै ओतबे काज करी। सारू भाई, अहाँ अपन आदमी छेली ताहि दुआरे एते बात हम कहलहुँ, बाकी खैर अहाँके मर्जी। ध्यान देबै अपना कनिया पर। चलै छी, बुझलियै? फेर या तऽ भेंट करब। ये साली जी, लाउ बेग, लाउ बेग, लाउ, निकलै छी, जाइ छी। छियै? हाँ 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 हाँ, फेर या तऽ भेंट मुलाकात सब होइत कहलहुँ रहतै। खाना पीना खाइए लैतहुँ। नहि, नहि, भऽ गेलै। आइयो एलियै या एकाएक चलल जाइ छियै। ड्यूटी के लेट भऽ रहलै सारू भाई, जेबै तऽ फेर चाय बजतै। नाश्ता कऽ के जा रहलै, खाना खा के जैतू ना। अरे कोई बात नहीं, उधर से लौटब तऽ खाना खा लेब और कुछ। हाँ। अभी लेट भऽ रहलै, टाइम लागि जेतै तऽ फेर सर बजतै। अच्छा ठीक है, लेकिन आबैत रहब। जरूर जरूर। हे, आब तऽ हमरे ब्लॉक में रहै छी, आयल जायल करब। अच्छा अच्छा, भेंट ठीक। घाट करैत रहब। ठीक है साली जी, चलै छी के, बाय। गोर लागै छी। नीके रहू, नीके रहू। सारू, सारू भाई, चलै छी के। नमस्कार। हाँ हाँ, ठीक है, चलै छी। हाँ, भेंट घाट करैत रहब। देखलिए हमर जीजा के? आँय, आ कुछ सिखलिए कि नहीं सिखलिए? कते खुश रखे हमर दीदी के, जे गोर गहना कहे, जे कपड़ा लत्ता कहे, जे खेला खर्चा कहे, सबटा आनि कऽ दे हमर दीदी के पसंद के। हे ना नहीं कि घरवाली के कुछो आनि कऽ नहीं देते। आँय, खाली पेट में खेत के बस भऽ गेलै। हे, अरे हम कान खोल के सुन ले एगो बात, फट्टा हम निकालबा सोझे पीठी के हम फाड़ि देबो सोझे। हाँ हाँ, वएह तऽ कर सकै छी, ओहिसँ बेसी करे की सकै छी अहाँ? हर हमेशा दोसर के देखा, दोसर के देखा, आँय, दोसर के मारे देखा, दिया ना, केला से किया मारे करी? दिया। आँय, छुटकारा पाबि हमरा से। अरे हमरा से निक ओबामा वाली है, जेकर घर ला बिहारी कमा के अपन कन्या के कते खुश रखे, जे साड़ी कहे, जे गहना कहे से आनि के दही। हाँ तऽ दोसर वाला बाबा जे तकबी से किन्नो भऽ सकै हौ? आँय, कि जतबे क्षमता रहे ओतबा काज करी। अरे नहीं छल क्षमता, नहीं छल औकात, बियाह किया केली? रहती रह हरदम। गे तोरा भूखे हम कखनो रह देलियौ? आँय? खाली पेटे में खेला से भऽ जाय है? आँय? अरे तऽ अरे अपन पेट तऽ कुत्तो पोस लै है। अपन पेट अपने पोस लै, ककरो घर में नौकरी कऽ कऽ बर्तनो माजि कऽ। गे तऽ जतबे औकात है हमरा ततबे ने हम कोनो काज करब। आँय? हम आ आब तू जे बर्दाश्त- दोसर वाला बाबत खोजै छी, दोसर के ई चीज है, दोसर के ऊ चीज है, दोसर ई पेर है, दोसर ऊ खाए है, दोसर ई करे। आँय? नटुआ कम ओकर नाचू। वाला परतर जे कतक भी से किनो भऽ सकैया? नटुआ बन के हमरा ला कम नाचू, बड बर्दाश्त हम करे, लेकिन आम आब के नहीं करब। बिजनेस करै छी। आँय? कोना कोना कऽ कऽ हम आम बेचै छी गाँवे गाँवे टहल टहल के। आँय? जहिया- से हमे जानै छी। अच्छा। आ तोरा घर में बैठल खाइ छै आ मलार गाबै छै से बुझै छी। कहिया से हौसला कहै छी कि हमरा हौसले में गढ़ा दिअ, हौसले गढ़ा दिअ। ओहि सीजन में गढ़ा देबो, ओहि बीच में तऽ गढ़ा देबो, कथी है या? ओ दिन कहियो आबै नहि है, हाँ अपने मरि जाब। आँय, आ हौसले के शौक लगले रहि जायत। एना करना जो बहिनैया गेलो ना, बहिनैया के कहीं घोसली गढ़ा देतौ, सोना चांदी गढ़ा। अरे एक बेर कहू तऽ गढ़ा देतै, एक बेर कहबै तऽ गढ़ा देतै। निकल जो, जो बहिनैया साथे रहिया। मर्दबा सोच ले। हम तोरा नहीं कोई छियो ना, हम नहीं पसंद छियो ना। जेहन तो तू जे कर। तोरा छाड़ मार करे ला देतौ पाई कौड़ी, तकरे साथे रहिया। बहिनैया दे बड़ा हो ना, जो ओकरे साथे। हाँ देतै हमर बहिनोय, सब कुछ करतै, लेकिन जिंदगी में घुर के नहीं एबो से देख लिया तू। भागला कि नहीं तू? ओकरे जरा बियाह कर लेबै हम, जो जे करे को तो से कर ले। ओ, बहिनी भागला कि नहीं? आइ काल्हि के जमाना में कोनो घर सुखी नहीं छै, कोनो ने कोनो ओकरा जे है अथी लागले रहे। चाहे राजा के घर जइयौ, चाहे रंग के घर जइयौ, ओ कहत कि हमरा ई विपद पड़ल है, ओ कहत हमरा ई विपद पड़ल है। पता नहीं केहन समय चलि एलै। जा, ई हमरा साली के की भेलै? हाँ साली जी, जाइ कहू। छियै? हाँ जाइ छी। की की कहू, आँय, हमरा तऽ लगे है कि अब एकरा साथे एहि घर में ज्यादा दिन हम नहीं रह पाएब, नहीं रह पाएब सही में। आँय, आयो कते बर्दाश्त करिए यौ, अहीं कहियो तऽ। जे कोनो शौक सिंगार के सामान मंगै छी, जे कुछो कहै छी कि हमरा ई चीज लैके या, तऽ मन से मारि बैठे हे। आँय, कथी कोनो बच्चा छी हम जे हर बात में मारि बैठता? वो अपन फर्ज नहीं बुझे हे कि अपन कन्या के केना रखल जाए, नहीं रखल जाए हे, और हमरे पर हरदम तमसाइत रहे कोनो चीज मंगला पर। सबटा शौक, सबटा अरमान, सब सपना हमर सब सपना सब पानी फिर गेल। आँय, हमर अरमान नहीं है कुछो, हमर शौक नहीं है, हमरा नहीं मन है कि हम एहन एहन खैती, ई कपड़ा पहनती, वो गहना लीती। आँय, हमरा नहीं मन होय है। साली जी, हम सबटा बात अहाँके समझि रहल छी कि अहाँ की सोचि रहल छी आ की चाहि रहल छी। अहाँ घबराउ नहि, जेना जेना हम खाली कहै छी तेना तेना अहाँ करू। अहाँके हर शौक, हर सपना, हर ख्वाहिश अहाँके पूरा हैत। बस अहाँ अपना अङ्गनामे ससुरके, अपना घरवलाके बैसा के रखू, हम अबै छी। लेकिन अङ्गनामे ससुरके घरवलाके बैसा के रखू? अरे वक्त आबे पर सब हम बता देब। जीजाजी, गे माय गे माय, की कहि कऽ चलि गेलै जीजाजी? हम तऽ किछु बुझबे नहि केलियै। अपन घरवलाके अपन ससुरके अङ्गनामे बैसा कऽ रखब, हम आबि रहल छी, पता नहि की होतै। आम ले आया हूँ, कते केने छलहुँ, लिअ। यौ, खड़ा पाइ दै छी तऽ खड़ा सामान न लेब? आँय, कि खराब सामान हम राखि लू से कहू तऽ? ये कोन खराब छलै? कनि मनि दगल नहि रहतै तऽ की रहतै? अहाँ जे चुरायल चा बौआ, चाहबै से कनिया नहि कतऽ? नजर आबि रहल है, कतऽ गेल यऽ? आँय ये, एगो बात कहू बमापुर वाली भौजी? अरे एगो किया चारि गो जखन कहू? तखन यहाँ हमरा भेंट होइ छै तखन कहै छी कनिया कहाँ गेल, कनिया कहाँ गेल। हमरा कनिया से की है लेना देना? यौ, कनि मौगी मेहर रहै है ने तऽ कनि घर के अपन खिस्सा पिहानी कैली, उ घर के अपन खिस्सा पिहानी कैलक तऽ कनि मन भुला हमरा अंगना में यहाँ बैसल रहू, कनिया या तऽ गप सरका करैत रहू। चला हो। ओ तऽ दुनू बाप बेटा अंगने में है ना, बढ़िया है। अब चला। बनल दीदी, कहाँ चला। जाइ छियै? की भेल चोरापट्टी वाली? जाइ छियै बथान पर। अहाँ सबसँ किछु काज है, अंगने में रहू। किछु काज है? हाँ। कोन काज भऽ गेलै? छै ने, बस अंगना में कनि देर रहू ने। ये चोरापट्टी वाली। की? एने एगो बात कहै छी। की बात बनल दीदी? कहलहुँ की? अहाँ हमरा अंगना घर किया नहि आबै छियै? आ, हो, काम काज में उलझि जाइ छी ने तें आ दुआरे। कहने छली जे आब हमरा हियाँ, कहलहुँ कि आँय? हम जे घरवाला से पाइ सब चोरा के जे थेलियै ताहिके मंगलसूत्र बनेलियै 1.5 भर के। 1.5 भर के मंगलसूत्र? के माय के, पैसा चोरा चोरा के रखने छलियै पैसा के? हाँ, एना जे कहबै, सीधा औरी से कहबै कि यौ दिअ तऽ नहि देत, आ ओना जे झूठ बाजलहुँ तऽ देलक पाइ कौड़ी। उएह के बनेलियै, 1.5 लाख के मंगलसूत्र बनलै, बड्ड सुन्दर छै। माय झुमका के। तुमका सब लागल छै। लेने नहि छथिन? नहि, हमरा हियाँ आयब तऽ देखा देब। अच्छा ठीक छै। आँय, कते नीक छी अहाँ, अहाँके हर शौक श्रृंगार पूरा होइए, लेकिन पता नहि हमर सपना कहिया पूरा होतै से नहि जाय। अरे जरूर अहूँ के सपना पूरा होत साली जी। जीजाजी। हाँ, आइए आइए सर, इधर आइए। ई के आइए। छथिन? आओ ना अंदर, अंदर आओ ना, तब ना सबटा बात जीजाजी बताबै छी। एलै। आओ, कहाँ गेल सब कोई है ना घर पर? हाँ सर हो। हाँ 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 हाँ। नमस्कार नमस्कार। बैठिए नमस्कार सर, नमस्कार नमस्कार, बैठिए। एगो और कुर्सी ले जाइए। ई के भेलखुन साहु? ई सर भेलखिन। ओ सर भेलखुन, प्रणाम सर। प्रणाम प्रणाम। आ, केना केना आबै के भेलै सारू? आँय। सारू भाई। हाँ। कहले हिनकर बाबूजी के तऽ जिंदगी के कोनो ठह ठिकान है नहि, बूढ़ पुरान भेलै। आ अहों के देखियौ, अहाँ जाइ छियै आम काठी लऽ के बेचै लए जाइ छियै, खुदा ने खास्ते कहीं गाड़ी घोड़ा चले हम एक्सीडेंट भऽ जाय, अहाँके ठोकर लागि जाय। है है ताहि एहन दुआरे कोन अहाँ बात? दुनू गोटा जे है ने जीवन बीमा करवा लिअ, इंश्योरेंस करवा लिअ अपन शरीर के। हाँ। इंश्योरेंस की होइ छै यौ सारू? अरे ओ जीवन के साथ भी आ जीवन के बाद भी फायदा करे छै। सर, कर दीजिए। पूरा बात नहि समझलियै, पूरा बात समझा के कहबै तकर बादे ने हमरा कोनो पता चलतै। सारू भाई, अहाँ अपना शरीर के आ बाबूजी के शरीर के इंश्योरेंस करवा लिअ। हाँ। बुझलियै? महीने महीने जे है ना 2000 के जमा करबै दुनू गोटा बाप बेटा, 15 साल तक जे जमा करबै तऽ 20 लाख रुपया अहाँके मिलत, 20 लाख रुपया ओकरा मिलतै। है तऽ महीने महीने जे पाइ जमा करबै से ओ किस्ती वाला पाइ कतऽसँ हम आनबै? अरे आम आर बेचै छियै ना, आम के सीजन में आम बेचै छियै, लीची के सीजन में हाँ लीची। अतबो नहि। हाँ, आँय। क्या नाम अरे है इनका? जते रुपैआ चूड़ा। कमाइ छै ओ तऽ पेटबे के लोटबे में चलि जाइ है, तऽ हम कतऽसँ भरि पेबै सारू? अरे दूगो हम पैसा- छी ना, हमरा पर भरोसा राखू सारू भाई। देखियौ, जहिया अहाँ के हाथ पर रुपया रहत अहाँ भरि देब, जहिया अहाँ के हाथ पर रुपया नहीं रहत हम भरि देब। पिताजी का नाम क्या हुआ है? आ, झूना लाल। झूना लाल। झूना लाल। इधर दुनू गोटा के अंगूठा दऽ दियौ, साइन कऽ दियौ। साइन करै छी कि अंगूठा दै छी? आ हम देखियौ अंगूठे दै छी। तऽ दुनू गोटा अंगूठा दऽ दियौ। पढ़ल लिखल छी। दियौ दियौ, एतऽ अंगूठा दियौ। देख लियौ, हमर जीजा अपना परिवार के बारे में कते भल सोचे है। आ दोनों आदमी अपना अपना आईडी प्रूफ लेके आइए। आईडी प्रूफ? हाँ हाँ हाँ। आधार कार्ड का फोटोकॉपी है ना? हाँ हाँ है। लेके आइए। नीना आबै छै, नीना आबै छै। टेबुल पर छौ बौआ, लेने आओ, सब लेने आओ, कागज जाओ। सब। अच्छा नीना आबै छै बाबू। जीजाजी। हाँ। ई सब की भऽ रहल छै? हमरा कुछो समझ में नहीं आबि रहल यऽ। अरे यहाँ के सब बात समझ में चलि आयल। जे चीज ला अहाँ के शौक लागल छल ना, सिहनता लागल छल ना, हाँ। आब ओ हर शौक हर सिहनता अहाँ के पूरा है। अहाँ खाली घबराउ, सबटा बात हम समय आबे पर बता देब। खेती आगे हमरा लेकिन कसम से कुछो नहीं समझ में आबि। लिया आबि जा समझ में। लिया, एहिमे या जेरॉक्स। सबसे है ना पूरा? हाँ पूरा या। और कुछ करे पड़ते साहू? हो गया सर, हो गया, हो गया। ओ हाँ ठीक है हाँ, ठीक है ठीक। हो गया, ठीक। भऽ गेलै साहु? हाँ, पैसा दियो ना, 4000 रुपया दियो। हाँ। हाँ, लाइए पैसा। पैसा भरि दैतियै एहि महीनाके पहिलुका तऽ कनि ठीक रहितै। अरे कुछ किया दऽ तऽ के श्री पैसा गणेश रखने कऽ दियौ छी। ना। कते रखने छियै एखन? रखने छियै 1500 रुपैए है। अच्छा, 1500 है ना? हाँ। बाकी के पाइ हम दऽ देबै। ल ल यौ, अहाँ हमर अपन आदमी भेलियै, अहाँ ना पराया हमरा समझै छी। चलिए सर, हो गया। हाँ हाँ, हो गया सर। चलिए चलिए चलिए। रिसीव मिला के हम दे देंगे, ठीक है? ठीक ठीक ठीक। बौआ। हाँ बाबू। ई की भऽ रहल छै? बाबू, ई इंश्योरेंस छै, बुझलह? हाँ। इंश्योरेंस ई भेलै कि शायद संजोग अपना सबके कुछ अगर भऽ गेलै आँय तऽ 20 लाख 25 लाख रुपैआ मिलतै सरकार द्वारा। हाँ, हाँ। और बढ़िया बात छै, तरक्की हेतै। हाँ। सर, हमको समझ नहीं आ रहा आप क्या करने जा रहे हैं। ये कौन सा फाइल है या क्या काम करवा रहे हैं, हमको समझ नहीं आ रहा है। सर, हम आपको सब समझा देते हैं, आप घबराइए नहीं, समझे ना? ठीक है, ठीक है। ये क्या? दोनों का जो इंश्योरेंस करवाए हैं, काहे करवाए पता है आपको? का है सर? देखिए, जब तक इसमें फायदा नहीं होता है ना, तब तक इंसान कोई भी काम नहीं करता है। वो तो बात सही है। है ना? हाँ हाँ। ये जो मेरी साली है, हाँ। उसको पैसा का बहुत जरूरत है। इसका पति उसको पैसा देता नहीं है, है ना? तो उसको पैसा नहीं देता, पैसा के लिए वो बहुत तरसती है। इसलिए हम अपना दिमाग लगाए हैं, 6 महीना तक का इंश्योरेंस इसका करवा दिए हैं। हाँ हाँ 6 महीना तक हम अपने तरफ से पैसा भरेंगे, समझ रहे हैं मेरी बात को? वो आप अपने तरफ से इंस्टॉलमेंट भरिएगा? हाँ, अपने तरफ से ओ, अच्छा, अच्छा। भरेंगे। ठीक है। उसके बाद इसको जो है ना, दोनों को हमेशा हमेशा के लिए खत्म कर देंगे। क्या बात कर रहे थे? हमेशा हमेशा के लिए दोनों के लिए? हाँ, और उसका जो पैसा मिलेगा, कुछ परसेंट आपको मिल जाएगा, कुछ परसेंट हमको मिल जाएगा और कुछ परसेंट उसकी बीवी को मिल जाएगा। सर, फिर क्या बात कर रहे हैं? उसकी बीवी राजी होगी? सर, कैसा बात करते हैं? ये कलयुग है, पैसे के लिए इंसान कुछ भी करने के लिए तैयार हो जाता है। पति पत्नी को मारने के लिए तैयार हो जाता है और पत्नी पति को मारने के लिए तैयार हो जाता है। फिर भी सर, उसकी पत्नी राजी होगी? अपने पति को मारना चाहेगी? अरे, सब तैयार हो जाएगी। आप एक ठो कहावत सुने हैं कि तिरिया चरित्र दैवो न जाने। आप औरत का चरित्र नहीं जाने हैं। अरे, एक बात बताइए, आपका सैलरी कितना है? महीने का वही 20, 25 और 30 हज़ार रुपये हो जाता है। है ना? हाँ। अगर कोई 50 या 1 लाख रुपए आपको दे दे तो आप क्या कीजिएगा? क्या करेंगे? हम तो मर्डर करने के लिए तैयार हो जाएंगे। तो बस वही सोच लीजिए, वही समझ लीजिए। पैसे के लिए इंसान कुछ भी करने के लिए तैयार हो जाता है, समझे सर? समझ गए, समझ गए। आप क्या करना चाह रहे थे इतना देर से, समझ गए, समझ गए। चलिए। सुनिए ना। हाँ। ऑफिस तक छोड़ दीजिएगा हमको। जरूर जरूर, चलिए। आराम से चलाएगा सर। बाबू। हाँ बौआ। कहलिअ, आमके सीजन छलै तऽ आम बेच बेच के कहुना अपन घर परिवार चलै छलै। हाँ हाँ अब तऽ आमोके सीजन जाय वाला छै आँय? से तऽ सहिए में चलि अब गेल। कोना अपन सबके घर परिवार चलते हो? बौआ, एगो बात कहियो? की कहै छ? इंश्योरेंस खोल देलको तोहर साढ़ू से किस्त कतौ से देबही? हो बाबू, उएह बातके तऽ टेंशन हमरा भऽ रहल यऽ आँय। 6 महीना से बेचारा हमरा बड्ड मदद केलक आइ हो। हम तऽ किछे पैसा दै छलियै आ बाँकी जते रुपैआ होइ छलै, सभटा हमर साढ़ुए भरै से छलै। तऽ तोहर साढ़ू तऽ बड्ड मदद केलको, नहि केलको से नहि। उएह ने, आब तऽ टेंशन भऽ रहल यऽ, आब केना हम भरबै पैसा? मनसुखा जी। जी सर। देख रहे हैं, दोनों बाप बेटा आ रहा है। जी सी सर, देखे जैसे हैं। जैसे समझाए हैं, वैसे वैसे कीजिएगा। बिल्कुल, जैसे ही बिल्कुल। उस बाप बेटा यहीं पे आएगा, उसको सीधे दबोच लेना है, दबोच के खत्म कर देना है, मार बिल्कुल, देना है। बिल्कुल। आ ई बीच रोड पे छोड़ देंगे ताकि जो भी गाड़ी घोड़ा वाला आएगा, उसको पीसते हुए चला जाएगा और झट से उसका फोटो खींच के एक्सीडेंटल केस साबित कर देंगे। हाँ हाँ हाँ, सर। हाँ, दोनों को मार के 15-15 लाख का इंश्योरेंस है ना, 30 लाख, और सब निकालेंगे और तीनों आदमी बांट लेंगे। हाँ, क्या? बिल्कुल बिल्कुल बिल्कुल। 10 लाख रुपए आप, 10 लाख रुपए हम और 10 लाख रुपए आपकी साली। वो भी मस्त रहेगी अपनी दुनिया में, हम लोग भी मस्त, मस्त रहेंगे। रहेंगे। बाबू, लेके जबा। थकबी नहि केना बौआ? हाँ, चला। आई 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 आई। देख, एक तऽ हम अपने गरीब आदमी छी। दाइ गे दाइ, ये केना मार देलकै मर्दावा सब के? है है है, कैसन छी? लाज शरम नहि होइया? बाबू। अहाँ केहन जे बेचारा दुनू बाप बेटा के मारि रहल छियै? है, ठीक छथिन ई सब? के माय, के माय, उठू उठू तऽ उठू। बाप रे बाप, अखन हम नहि मारि दैते आइ। आइ आखिर ई सब के है जे हमरा दुनू बाप बेटा के मारे पर तुलल चल? अरे सारू, अहाँ इंश्योरेंस वाला। हाँ। गेताय गेताय, ई तऽ चौरा पट्टी वाली के जीजा है। आइयो। हे भगवान! अयो सारू, अयो केहन भऽ गेलौ अहाँ? आय, अपन आदमी भऽ कऽ आ अपने आदमी के खून करे ला जा रहल चलिए। अरे अहाँके तऽ हम भल आदमी समझै छलहुँ, अहाँके भगवान समझै छलहुँ कि अहाँ हमरा मदद कर रहल छी। आय, आखिर अहाँके हम की हारलहुँ बिगाड़लहुँ जे यहाँ हमरा दुनू बापूत के मारे पर तुलि गेल छलहुँ? आय, हमरा सबके पास दोनों बीच नहीं है, मर के की मिलती है अहाँ सबके? सही बात कहि रहल छथिन। आँय, कुटुम्ब हो के कुटुम्ब के मारबै? छी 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 छी। हाँ हाँ, जते आरोप लगावे के हमरा ऊपर लगा लिया, लेकिन अहाँ के मारे में सबसे बड़का अहाँ के कन्या के हाथ है। हमर कन्या के हाथ छै? हाँ। हे भगवान, केहन चौरापट्टी वाली भऽ गेलै, छी। हाँ, जे औरत के पैसा के लोभ भऽ जाइ छै ना, उ कुछ भी करे ला तैयार भऽ जाइ छै। अरे सारू, तो फिर हमरा दुनू बाबूत के मरबा के ओकरा कतऽ से पैसा मिलते? अहाँ सबके जे इंश्योरेंस करेन छलो 30 लाख के, उहे 30 लाख रुपया अहाँ सबके मार के हम तीनों गोटा आपस में बांट लेती। हे भगवान! हे भगवान! एते बड़का साजिश हमर कनिया रचलकै, आय वो हमरा साथ। हम तो सोचनियो नहीं चले कि हमर कनिया हमरा साथ एते बड़का साजिश रचते। बौआ। हाँ, बाबू। घर पर चल, मुंगरी ल के मारे तो मारे तो मार देबै। ठीक है कहलक बाबू। इनके राख के की हेतौ? हाँ, एहन कनिया सही हमरा नहीं बात चाही। कहलखिन कक्का, एहन एहन मौगी के तऽ मार देवे में ही भलाई है। हम सब मौगी नहीं छियै, हम सब कहाँ अपना ससुर के चलो घर बना बाबू। के मरवा देबै। रुक जाओ सारू भाई, अरे यहाँ सबके घरों पर जाय से कोनो फायदा नहीं हो। किया कोई दिल्ली के लिए रवाना भऽ गेल होते ट्रेन पकड़ेला, और कहने छले हमरा सबके जे पैसा जते हेतै सबटा खाता में लगा देला। छी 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 छी, पूरा नगर घिनेलक मौगी। आय, सोन सन के घर वाला, आय, आ एते सुंदर ससुर के मरबावे के चक्कर में लागल छलै। आय, ऐसन पाइ लऽ के की करतै? एहन पाइ के आगि नहि लगा देतै, बज्जर नहि खसा देतै? बाबू, हम नहीं सोचलहुँ कि हमरा साथे एते बड़का चलबाजी करते। हाँ, जेकरा खातिर दिन रात इकट्ठा क क मजदूरी क क हर ख्वाहिश ओकर पूरा केलहुँ, हर सपना ओकर पूरा केलहुँ, आ उ औरत एहि तरह के एते बड़का साजिश रचतै, हम आइ तरीक नहि बुझने छलहुँ बाबू। हो, ककरा पर भरोसा करबाक चाही? आइ काल्हि के दुनिया में कोई केकरो पर आब भरोसा करे वाला नहीं रहले। हो, देख लेलिए सब्सक्राइबर बाबू, अपने सब देख लिया, आइ काल्हि के दुनिया में के केकरा पर विश्वास करते हो? आय, जब घरे के आदमी खंजर लऽ कऽ मारे पर तुलि जेतै तऽ बाहरी पर कखनो विश्वास हेतै? कखनो विश्वास नहि हेतै। आय, ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, बहुत जालिम छै दुनिया, अहाँके अपने सम्हरि के चले पड़त। आइ काल्हि के दुनिया में कोई ककरो पर विश्वास नहीं करब। देखलियै, जे पत्नी पर हम विश्वास कर चले, ओ पत्नी कते बड़का छलबाजी हमरा साथे केलकै। आय, हमरा दुनू बापूत के मरबावे पर तुलि गेल छलै वो पैसा के कारण। अयो, चंद पैसा के कारण लोग अपना पतियो के बिसरि जेतै, आय ससुरो के बिसरि जेतै। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी कि पैसा के लोभ में आबि के एहन कदम कखनो नहि उठायब जेहन कदम हमर कनिया उठेने छल।